नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। फेथ नेपाल धनुषा नामक गैर सरकारी संस्था द्वारा संचालित विभिन्न कार्यक्रम के रकम में अनियमितता भेल छानबीन प्रक्रिया शुरू। चारि दल सिंडिकेट कोनो भी हालत में मान्य नहि हैत, माओवादी अध्यक्ष गजोलक उपाध्यक्ष गजोलक चेतावनी। जिला विकास समिति धनुषा में अरबों के भ्रष्टाचार बढ़ल, मधेश क्रांति फोरमक आरोप। आब पहिचान सहितक संहिता कांग्रेस आ एमाले स्वीकार नहि करत, देश पैघ दुर्घटना में फंसत, राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष भण्डारी के दावी। जनमोर्चा नेपाल द्वारा गैर संवैधानिक तरीका से अध्यादेश मार्फत सत्ता लंबियावे के सरकार के प्रयास के निंदा। आ वर्तमान राजनीतिक गतिरोध के अंत करक लेल राष्ट्रपति के पहल करबाक चाही, एमाले उपाध्यक्ष वामदेव गौतम के कहब। गरीबी निवारण कोष अंतर्गत फेथ नेपाल धनुषा नामक गैर सरकारी संस्था द्वारा संचालित विभिन्न कार्यक्रम में रकम में अनियमितता भेल आरोप लगलाक बाद आइ से छानबीन प्रक्रिया शुरू भेल अछि। फेथ नेपाल द्वारा कार्यक्रम में रकम अनियमितता भेल शिकायत अयलाक बाद गरीबी निवारण कोषक बोर्ड सदस्य दुर्गा नेउपाने के नेतृत्व में आयल टोली संस्था द्वारा संचालित कार्यक्रम सभक स्थलगत निरीक्षण सेहो कयने छल। टोली में कोष के कंसल्टेंट रेखा मास्कू, कोष के जिला कार्य प्रबंधक अजय पटेल सहितक सहभागी छलथि। धनुषाक लोहना, कनरपट्टी आ जनकपुर नगरपालिका अंतर्गत कुल 15टा सामुदायिक संस्था में फेथ नेपाल द्वारा संचालित कार्यक्रम के लेल कुल 92 लाख रकम अनुदान आयल छल। विभिन्न आय आर्जन परियोजना संचालन करबाक लेल समूह के चेक वितरण कयल गेला बादो बाद में समूह सँ रकम पुनः असूल केने छानबीनक प्रारंभ में देखबा में आयल छानबीन टोली के एकटा सदस्य जानकारी देने छलखिन। कपिलेश्वर में संचालित कपिलेश्वर नाथ सामुदायिक संस्था में कार्यक्रम संचालन के लेल संस्था 2,97,000 समूह में वितरण केने छलैक, मुदा बाद में 2,04,000 पुनः असूल केने छानबीन में संलग्न एकटा सदस्य जानकारी देने छथि। एहि विषय में फेथ नेपालक अध्यक्ष लीलाकांत दास कोष के जिला कार्य प्रबंधक पटेल पूर्वाग्रह के कारणे संस्था प्रति छानबीन प्रक्रिया शुरू केने आरोप लगौने छलखिन। गरीबी निवारण कोष के कार्यक्रम संचालन में हुनक संस्था कोनो प्रकारक अनियमितता नहि केने दास दावा केने छलखिन। जिला विकास समिति में छानबीन समिति द्वारा एहि कार्यक्रम प्रति असंतुष्टि व्यक्त करैत कार्यक्रम में सेहो सहभागिता नहि भेल दास के कहब छलनि। देशक गरीब जनता के आर्थिक अवस्था सुदृढ़ीकरण एवं आय आर्जन वृद्धि करऽ के उद्देश्य से विश्व बैंक के सहयोग एवं प्रधानमंत्री कार्यालय के प्रत्यक्ष निगरानी में गरीबी निवारण कोष कार्यक्रम के संचालन रहल अछि। माओवादी के उपाध्यक्ष सीपी गजरेल चारि दलक सिंडिकेट कोनो भी हालत में मान्य नहि हैत बतौने छलखिन। क्रांतिकारी पत्रकार महासंघ तनहु आइ दमौली में आयोजना केने पत्रकार सम्मेलन में वो चारि दलक शीर्ष नेता सब बैस कऽ केने निर्णय मान्य नहि हैत कहैत राजनीतिक संकट हटाबऽ सर्वपक्षीय गोलमेज करऽ पड़बाक जोर देने छलखिन। जे सब देश के चक्रव्यूह में फंसौने अछि ओकरे सबके देश के निकास देबऽ के लेल आग्रह केनाइ हास्यास्पद रहल हुनक कहब छलनि। जिला विकास समिति धनुषा में व्यापक अनियमितता भेल समाचार प्रति अपन ध्यान आकर्षण भेल मधेश क्रांति फोरम नेपाल धनुषा जनौलक अछि। विगत किछु दिन पहिने से धनुषाक जिला विकास समिति में 1 अरब से बेसी के घोटाला भऽ रहल फोरम आरोप लगौने अछि। घोटाला के कारणे जनकपुर नगरपालिका के विकास भऽ नहि सकल अछि तऽ जिलाक अधिकांश सड़क सब जर्जर अवस्था में रहल अछि। जिला विकास समिति सामाजिक सुरक्षा भत्ता, ज्येष्ठ नागरिक भत्ता, दलित महिला लगायतक लेल आबि रहल विभिन्न कार्यक्रम के रकम कागजे में सीमित केने आरोप समेत लगाओल गेल अछि। धनुषा में पेट्रोलियम पदार्थ के आपूर्ति विगत 4 दिन से ठप भेलाक बाद सब सांसद समस्या पड़ल अछि। ईंधन के आपूर्ति ठप भेलाक बाद धनुषा सहित महोत्तरी, सिन्धुली आ ओखलढुंगा जिला में पेट्रोल, डीजल आ मट्टी तेल के अभाव भेल अछि। डीलर के उपस्थिति में पेट्रोलियम पदार्थक गुणस्तर परीक्षण करऽ के सहमति अनुसार नेपाल आयल निगम के महेन्द्रनगर डिपो ईंधन आपूर्ति नहि कऽ रहल कहैत पेट्रोलियम पदार्थ के डीलर सब ईंधन लेबऽ सँ अस्वीकार केला बाद आपूर्ति ठप भेल अछि। पेट्रोलियम डीलर्स एसोसिएशन धनुषा के अध्यक्ष विष्णुदेव यादव के अनुसार विगत सोमदिन निगम के क्षेत्रीय प्रमुख, महेन्द्रनगर डिपो प्रमुख एवं डीलर्स एसोसिएशन सभक बीच में महेन्द्रनगर डिपो में ईंधन के गुणस्तर परिणाम जांच करऽ के सहमति भेल छल, मुदा डिपो ईंधन के गुणस्तर जांच नहि करवा रहलाक कारणे आपूर्ति ठप भेल अध्यक्ष साहब जानकारी देने छलखिन। अध्यक्ष शाह के अनुसार गुणस्तर परीक्षण के संदर्भ में डिपो टैंकर चालक आ टैंकर चालक डिपो पर दोषारोपण कऽ रहल अछि। सत्तारूढ़ गठबंधन दल सब द्वारा गठित संघीय लोकतांत्रिक गणतांत्रिक मोर्चा के बैसार एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड के संयोजकत्व में सचिवालय गठन कलक अछि। आइ सम्पन्न बैसार से लक्ष्मण लाल कर्ण, जितेन्द्र देव, प्रेम बहादुर सिंह, रुक्मिणी चौधरी सहितक 9 सदस्य रहल सचिवालय गठन कयल गेल अछि। तहिना आजुक बैसार याह 19 गते सर्वपक्षीय अंतर्क्रिया कार्यक्रम करऽ के निर्णय सेहो कयने सद्भावना पार्टी के नेता लक्ष्मण लाल कर्ण जानकारी देने छलखिन। सत्तारूढ़ 21 दलक सहभागिता रहल मोर्चा राजनीतिक निकास के लेल संभवतः प्रयास कर संयोजक पुष्पकमल दाहाल प्रचण्ड बतबैत आयल छथि। जनकपुर अंचल अस्पताल में चिकित्सक के लापरवाही के कारण एक महिला के मृत्यु भेल विभिन्न संचार माध्यम में आयल समाचार प्रति अपन गंभीर ध्यानाकर्षण भेल चिकित्सक डॉक्टर विजय कुमार सिंह जानकारी देने छथि। ओ भाद्र 6 गते भोरे उपचार रहल जनकपुर नगरपालिका 3 निवासी 25 वर्षीय अभिलाषा मिश्र के सुतकिरी कराबऽ लेल भर्ना कर आयल समय ओहि दिन भर्ना होबऽ सँ पूर्व एक दिन पहिने हुनका शल्यक्रिया करऽ पड़ऽ के सल्लाह देने, मुदा हुनक परिवारजन अपने के सल्लाह नहि मानने आ दोसर दिन जांच के लेल अपना के दबाव देने चिकित्सक सिंह के कहब रहल अछि। तहिना क भर्ना कयने भोरे समय में चिकित्सक के दोसर के ड्यूटी रहल, मुदा वएह समय में शल्यक्रिया करऽ पड़बाक भेला बाद वो डॉक्टर सिंह संगे उपचार कराबऽ के दबाव देलाक बाद अपने अपन ड्यूटी राति के रहल आ साँझ में शल्यक्रिया कयने जानकारी करौने छलखिन। नेपाली कांग्रेसक जिला सभापति सह पार्टी के केंद्रीय सदस्य तथा पूर्व मंत्री खुम बहादुर खड़का के संबंध में सर्वोच्च अदालत कयने फैसला में नाजिर के व्यवस्था कयल गेल आरोप लगौलक अछि। राजधानी में रहल जिला सभापति सभक बैसार विशेष अदालत से सफाई पौने भ्रष्टाचार मुद्दा में सर्वोच्च अदालत ठहर करैत सजाय निर्धारण केनाइ आश्चर्य आ दुखी बनौने कहैत फैसला ऊपर कानून व्यवसायी सब संग सलाह क के न्यायिक पूर्णावलोकन के लेल पार्टी के सक्रिय पहल करऽ पड़त बतौने छलखिन। नगर बस जनकपुर नगरपालिका में संचालित भेलाक बाद नगरवासी सब हर्षित भेला अछि। मुदा दैनिक 500 सँ लऽ कऽ 600 रुपया धरि कमाए वाला रिक्शा चालक सब मार में पड़ल अछि। विशेष जानकारी के संग सहकर्मी मनिका खतिवाड़ा के एक रिपोर्ट। दिन सब जिला के बीत रहल तेनाहिते प्रविधि के विकास सेहो भऽ रहल अछि। एखन बाजार सब में बहुत रास चीज सब के विकास भऽ चुकल अछि। एहि विषय में जनकपुर के तऽ बात छोड़ि दी, आरो चीज में विकास हो या नहि हो, मुदा नगर बस में एखन जनकपुर सेहो आगा भऽ चुकल अछि, जाहि के कारण से एखन रिक्शा चालक सब समस्या में पड़ल अछि। जनकपुर नगरपालिका के प्रमुख चौक होइत बस पार्क धरि नगर बस संचालन भेलाक बाद रिक्शा चालक सब समस्या में पड़ल अछि, जाहि के कारण से हुनका सबके घरायसी से लऽ कऽ व्यापारिक कार्य में समस्या भऽ रहल रिक्शा चालक शिव कुमार मंडल बतबै छथि। नगर बस चलला से हमरा सबके बाल बच्चा के खाना पिए के मतलब पैसा बहुत कम भऽ रहल है, बहुत समस्या भेल है। अभी सब 10 रुपया में लऽ जाइ छै चौपर, एक दू चौराहा जे हम सब लऽ जेबै मिलेरिया से भानो चौक लऽ जाइ छी तऽ 20 रुपया लेबे करबै, ओ सब जे है से 10-5 रुपया में लऽ जाइ है। तऽ ओहि सब रिक्शा के मारक भेबे केले, बहुत मारक भेबे केले जे बाल बच्चा के कुछ बहुत मतलब समस्या में चलि रहल है। बाजार के प्रमुख चौक 0 माइल, ब्रह्मपुरा चौक, रामानंद चौक, पिराड़ी चौक, थापा चौक, जचुखाली गेट होइत मिलसेरिया, भानु चौक, कदम चौक, मालपोत कार्यालय, मुरली चौक, विश्वकर्मा चौक, माछा बाजार सहितक स्थान पर नगर बस संचालन में एलाक बाद वृद्धावस्था में पहुंच चुकल रिक्शा चालक सब समस्या में पड़ल अछि। एखन जनकपुर में 8टा नगर बस संचालन में रहल अछि आ नगरपालिका के नगर बस के आपकी कार्य योजना की सब रहल अछि पर प्रमुख प्रमेश झा। और रोड सब में सेहो बस केना थपल जाय, किया तऽ नागरिक के और रूट सब में सेहो असुविधा होइ छै, कहि के नागरिक सबसे बहुत ज्यादा मांग आबि रहल छै। एहि तहत में हम सब सोचि रहल छी जे आब बहुत जल्द एकटा बैठक कॉल करी और बैठक कॉल कऽ के तहन नया रूट निर्धारण कऽ के और छोट छोट रास बस सब संचालन में लाबी। जो रिक्शा चालक सब पहिने पहिने दैनिक रूप में 100 के 80 रुपया दे 500 से लऽ कऽ 600 धरि कमाबै छल, एखन ओ सबके दैनिक आमदनी 150 से लऽ कऽ 200 रहल अछि। एहन अवस्था में ओ सबके केना के घर गुजारा हैत? रिक्शा चालक सब एखन नगरपालिका के आरोप लगाबैत अछि कि हमरा सबके कोनो काम के अवसर नहि दऽ नगर बस संचालन केने अछि। एम्हर रिक्शा व्यवसायी यूनियन सब एहि विषय में एखन किछु नहि कऽ रहल अछि, जाहि के कारण ओ सब आरो समस्या में आयल अछि। पहिने पहिने ओ सब आन्दोलन केलाक बादो एखन ताहि किसिमक नहि भऽ रहल अछि। आब एहि विषय में रिक्शा यूनियन धनुषा के सदस्य शत्रुघ्न मंडल की करत? पहिले तऽ रोडो नीक छलैया, लेकिन नगर बस चलला से जोहो रोड छलै ओ अवरुद्ध भऽ गेलै, एकदम खराब भऽ गेलै। नगर पालिका कहलकै नहि, हम 1 साल के अंदर में अहाँके अथी नहि करबै, पूरा रोड बनवा देबै एकदम। गेल रही हमसब, लेकिन ओहिके कोई करि रहल अथी खर्च कर रहल है। नगर बस संचार में एलाक बाद लोग सब प्राय रिक्शा चढ़क छोड़ने अछि। रोजगारी के गिरावट एलाक बाद ओ सब के स्वास्थ्य में सेहो समस्या भेल अछि। कम रकम में रिक्शा चलाबऽ के बाध्यता एलाक बाद बढ़ैत गर्मी के कारण स्वास्थ्य में समस्या आयल ओ सब बताबैत अछि। मुदा स्थानीय सब रिक्शा चालक सब मनमानी किसिम से भाड़ा ल रहल बतबै छथि, जाहि के कारण से नगर बस सुविधायुक्त रहल आ रिक्शा चालक दोबर पैसा लुट नहि पाबि रहल स्थानीय गोपाल चौधरी बतबै छथि। नगर बस चल्नाले हामीलाई धेरै सुविधा भइरहेको छ, जनताहरूको लागि असुविधा छैन। रिक्सावालाहरूले जनतालाई हर चिजमा दुख दिइरहेको थियो। 150 रुपियाँ लाग्ने ठाउँ 200 पनि भनिरहेको थिए। त्यसैले नगर बस चाहिँ यो जनताको लागि पनि सब जग्गा जाने ठाउँसम्म चल्नु उचित छ। एमा की कारण से रिक्शा चालक सब एहन कर रहल अछि? एहि विषय में कुंभकर्ण के निर्णय सुतन नगर पालिका के खोजबीन करऽ पड़त। रिक्शा चालक सब समस्या बढ़ गेला कारण नगर बस बंद करे के मांग सेहो केने अछि। फेर से ई विषय में की कहै छै झा? रिक्शा चालक सबके बुझाइत हेतनि कि जे हमरा सबके पेट में लात मारि देलक ई नगर बस, ताहि दुआरे हुनकर सबके आक्रोश अपना जगह पर जायज हेतै। लेकिन विकास निर्माण में समान रूप से जँ सोचल जाय, एकटा चीज तऽ बुझऽ पड़त कि जे आम नागरिक के सुविधा कोन में छै, ताहि हिसाब से एकटा नगर पालिका के काज करऽ के छै। और जहने नगर विस्तार हेतै तऽ जखने नगर विस्तार भेलै तऽ नगर बस चलबे करतै, नहि चलतै से बात नहि। हमरा ख्याल से हुनका सबके एहि चीज के समझक चाही और रिक्शा के सेवा के बढ़िया रूप से आम नागरिक में प्रवाह करक चाही, जाहिसँ हुनको सबके रिक्शा चले और नगर बस से नागरिको के सुविधा हो। सड़क विस्तार करे के जेन रिक्शा चालक के समस्या समाधान नहि कयल गेल तऽ जनकपुर के की हैत? आंदोलन जेन विकृति से जनकपुर के की अवस्था हैत? की जनकपुर के धरोहर समाप्त नहीं हैत? त जानकी एफएम के लिए मनिका खतिवड़ा, जनकपुर धाम। राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष शरद सिंह भण्डारी आबो पहिचान सहितक संहिता आ कांग्रेस आ एमाले स्वीकार नहि करत त देश में पैघ दुर्घटना है दावा केने छथि। मधेश मीडिया मिशन नेपाल आ स्थानीय पत्रिका समूह द्वारा आइ भिनसर लहान में आयोजित पत्रकार सम्मेलन में अध्यक्ष भण्डारी विगत में भेल 4 सूत्रीय सहमति अनुसार मधेशक शक्ति के रूप में रहल कहैत एकरा कार्यान्वयन करबाक लेल मधेशवादी पक्षधर सबके सहमति क एकजुट होबय पड़त बतौने छलखिन। जनमोर्चा नेपाल देश संवैधानिक राजनीतिक संकट में फंसल समय गैर संवैधानिक तरीका से अध्यादेश मार्फत सत्ता लम्बियाबा के सरकार के प्रयास के निंदा केलक अछि। जनमोर्चा जारी केने प्रेस विज्ञप्ति में सरकार प्रमुख जिला अधिकारी के अधिकार कटौती क के हथियारक उत्साह पथ के वृद्धि कर के समुदाय की सेना बनाबा के सैनिक एहन संशोधन कर के सहायता कानूनी तथा संवैधानिक विषय सब सेहो परिवर्तन करे के तैयारी में लागल आरोप लगाओल गेल छल। विज्ञप्ति में उच्च स्तर के राजनीतिक सहमति से जल्दी निकास देबाक बदला अध्यादेश मार्फत सत्ता लम्बियाबा के तैयारी के निंदा करैत राजनीतिक सहमति का संक्रमण काल आ राष्ट्रीय संकट हटाबा के राष्ट्रीय सहमति के सरकार ऊपर जोर देल गेल छल। एमाले उपाध्यक्ष वामदेव गौतम वर्तमान राजनीतिक गतिरोध के अंत करक लेल राष्ट्रपति के पहल करक चाही बतौने छलखिन। प्रेस चौतारी नेपाल आइ भक्तपुर में आयोजना केने पत्रकार भेंटघाट कार्यक्रम में गौतम देश के संकट से उबारा के लेल राष्ट्रपति के आगा आबा के विकल्प नहीं रहल बतौने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी सत्ता कब्जा करके रणनीति अनुसार सरकार नहीं छोड़ रहल कहैत राष्ट्रपति के डेंग उठाबा के लेल वो आग्रह समेत केने छलखिन। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। फेत नेपाल धनुषा नामक गैर सरकारी संस्था द्वारा संचालित विभिन्न कार्यक्रम में रकम में अनियमितता छानबीन प्रक्रिया शुरू। 4 दलक सिंडिकेट कोनो भी हालत में मान्य नहीं हैत माओवादी उपाध्यक्ष गजुरेलक चेतावनी। जिला विकास समिति धनुषा में अरबों के भ्रष्टाचार भरल मधेश क्रांति फोरमक आरोप। आबो पहिचान सहितक संहिता कांग्रेस आ एमाले स्वीकार नहीं करत देश में पैघ दुर्घटना हैत राष्ट्रीय मधेश समाजवादी पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष भण्डारी के दावा। जनमोर्चा नेपाल द्वारा गैर संवैधानिक तरीका से अध्यादेश मार्फत सत्ता लम्बियाबा के सरकारक प्रयास के निंदा आ वर्तमान राजनीतिक गतिरोध अंत करबाक लेल राष्ट्रपति पहल करक चाही एमाले उपाध्यक्ष वामदेव गौतम के कहा। एहिक संग आजुक जानकी समाचार एतहि सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभरात्रि। बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।